की रौ भगिंद्रा, हमर मुंह तोरा महीष जकाँ लगै छौ? नहीं भाई। तऽ की हमर दांत तोरा महीष जकाँ लगै छौ? नहीं रो भाई, तोरा की भए गेलो? नहीं लगै छौ। तऽ की हमर नाक महीष जकाँ लगै छौ? नहीं रो भाई, तोरा की भए गेलो? नहीं लगै छौ महीष जकाँ। तहन क्या हमर बाबू हमरा कहै छलै जे तू भगिंद्रा संगे रहैत रहैत तोहर मुंह भगिंद्रे जकाँ भए गेल। नहीं नहीं, एकर मतलब की तहन हमर मुंह महीष जकाँ लगैया? अरे नहीं यार, तू केहन गप करै छह? नहीं नहीं, हमर मुंह महीष जकाँ लगैया। नहीं नहीं, हमर मुंह महीष जकाँ लगैया। नहीं नहीं, हमर मुंह महीष जकाँ लगैया। यार हमर मुंह महीष जकाँ लगैया। नहीं यार, हमर मुंह महीष जकाँ लगैया। हाँ लगै छौ, आब भेलौ। अच्छा, 3-4 एपिसोड पहिने जे मारने रहियो सार बिसरि गेली? यार भगिंद्रा, मजाक के लियो, तू तऽ सीरियसे लए लेलही। यार एक तो ओहिना टेंशन ये, ऊपर से तहूँ। कथी के टेंशन छौ तोरा रो? काल्हि हमर गर्लफ्रेंड हमरा बियाह करे से मना कऽ देलक। तू की कहने रही से? हम कहलिए, अरे यार एक मिनट रुक, मौसम मात खका आबि रहल। की मौसम काका, की हाल समाचार छै? ठीक छै बौआ, ठीक छै। गेल छलहुँ दुआसा के भोज खाय लए। और तोहर सबके की हाल चाल छौ? सब हंसी खुशी ठीक छौ ने बौआ? खुशी से याद आयल, अहाँ तऽ जेल में छलियै, अहाँके तऽ फांसी होय वाला छल ने? फांसी? हाँ यार। से कोन एहन कांड कए देने छलखिन जे हिनका फांसी के सजा भेलै? से तोरा नहि बुझल छौ? नहि। हाँ यार, एक दिन ई सुशील के महींष धोइत रहथिन, हिनका जोर जोर से महींष धोए के आदत छनि। ओहि दिन तते कसि के महींष धोलखिन जे महींष के थाने उखड़ि गेलै। अरे बा, एते जोर से धोलखिन जे महींष के थाने उखड़ि गेलै? हाँ यार, महींष के मर्डर भए गेलै, इएह जुर्म में हिनका फांसी के सजा भेटल रहै। पता नहि मुदा ई बचि केना गेलखिन, केना बचि गेलियै यौ? की कहियौ, जहिया हमर फांसी होय वाला छल ने, ओहि दिन हमर जज साहब पुछलखिन जे तोहर अंतिम इच्छा की छौ? तखन हम जज साहब कहलियै कि अहाँके ओते कायदे नहि यऽ कि हमर अहाँ अंतिम इच्छा पूरा करबै। फेर की भेलै यौ? हेतै की बात, जज साहब के प्रतिष्ठा पर आबि गेलै। ओ अच्छा। जज साहब तुरंत ऑर्डर देलखिन, लिखित ऑर्डर। जज साहब कहलखिन ओतऽ ठाढ़ पुलिस वाला से जे एकरा मरे से पहले एकर जे अंतिम इच्छा छै से तुरंत पूरा कयल जाय। तऽ की मंगलियै अहाँ? हमरा कहलक जज साहब, आप तब आ जा, की छौ तोहर अंतिम इच्छा? हम कहलियै हमरा बदला में अहीं फांसी पर लटकि जाओ। तो तोरा तऽ पते छौ फुलपरास के पुलिस कतेक तेज छै। कहिते देरी तुरंत जज साहब के पकड़लक, बान्हि कऽ तुरंत फांसी लटका देलकै। जाबे जज साहब के कुछ समझ में अयते नहि ताबे तऽ जाला फांसी वाला कड़ी के घीच देलकै। अरे बा, हुनके आइ दुआसा छलै, ओतहिए से भोज खा कऽ आबि रहल छै। अरे बा। तहन क्या काल्हि हमर बाबू हमरा कहै छलै जे तोहर मुंह नहीं हंसी नहीं। और तोहर सबके की हाल चाल छौ? हमरा कहलक जज साहब नहीं नहीं। जाबे जज साहब के किछु समझ में अयते नहि साला की करा गेलै। तहन क्या काल्हि हमरा हमर बाबू कहै छलै जे यार इशारा दए रहल छी। ई जज साहब के पकड़ि कऽ बस भी इशारे तेरी करती निगाह आवे दौरे मेरे चल से हवा, सच्चा प्यार मन तेरे ते होया।